दिन भऽ गेलै हमरा नैहरोमे रहला। जतऽ बेसी दिन रहऽ लगै छै तऽ मन नहि लागऽ लगै। ओतऽ जे छलियै तऽ नैहरके याद अबै छलै, आब नैहरमे रहै छी तऽ हुनकर याद। गे माय, गे माय, बाबूजी! ये समझिए। बाबूजी छथिन? ओ कनिया अहाँ गोर लागै छै। अच्छा, नीके रहू, नीके रहू। कहलहुँ, कते दिन नैहरामे अहाँ रहबै? आय, अहाँके मन नहि उबियाइ है नैहरामे रहल रहल? बाबूजी, मन तऽ छै, मतलब कि अपन सासुर जैतो, लेकिन इहो कहाँ कहियो लिए लायलखिन, कहाँ अपना बेटाके भेजलखिन कि जाउ कनियाके लऽ अबै। अरे, हम अपना बेटाके कहै छलियै, लेकिन हमर बेटा हमर बाते नहि बुझानै छै। तऽ हम केना अपने मने चलि अबितियै? चलू, कोई बात नहीं। समधिनी कतऽ है? माय घरे पर छथिन। घरे पर। कहलहुँ, आइ के दिन बनलै हन बिदागरी के, तऽ चलू, आइ बिदागरी हम करवाइए लै छी ना। तऽ ठीक छै, चलथिन ने, मायके बाबूजीके कहथिन, तकर बाद आब जे होतै से होतै। चलो घर ही। चलू। बेटी के सासुर भेजबै से ने, हैं? अहाँके तऽ बाते अनोन सनक निकलैए। बाते की? एकदम नुनगर सनक। हुनकर लोक शादी किया करै छै? आँय ई यौ। दुआरे कि राखै दुआरे? तऽ भेज कऽ उठा कऽ लऽ कऽ दऽ आइए। आँय, पुतहु से जे अपनो मुने लऽ कऽ ओकरा नैहरा कऽ बैठा देबै? यौ, आखिर हम बेटी वाली छियै आ बेटीके केना जे छै से लऽ कऽ ओना कऽ देबै? आखिर कमसँ कम तऽ मेहमानो नहि आबै छै, ने एको बेर फोन करै छै एतऽ तक, ने हमरा दाइके ससुर एको बेर आबै छै एको बेर। तऽ समधिके बुझबाक चाही जे हँ, हमरा फुर्सत नहि छै, तऽ कनि समधिके कहियौ जे लऽ कऽ हमरा पुतोहके दऽ दियौ। ओकरा की छै? ओकरा तऽ मन लागै छै, भले एतऽ जाय कऽ आ काम धाम करेतै तऽ बादमे कहतै ई काम करबैये। तऽ ई मन करबैये। लागै छै तऽ केना कऽ अपने मुने बेटीके तऽ दऽ बैस के अइयै? खिबै छियै ने। केहनो राजा से सरेंग तक रहै छै, बेटी तऽ भारी नहि लगै छै, लेकिन हमरा जब भारी तक बुझाइये। अहाँके भारी बुझा देत, जाउ ने, लऽ कऽ दऽ आइयौ ने। फेर तुरते जे छै से लऽ कऽ बैठा देता, सब लोग ओलहन देतै, तऽ ओलहन से जियत बेटी? ओलहन नहि दै छै, एते सोचबै तऽ ओलहन नहि कहतै जे बेटी भारी लगलै, तहिला बाप भीख मांगा तोरा जे छै ओतऽ बैठा दऽ। किछु मोन बढ़ा देने। हम के दाय, समधि एलखिन। नमस्कार समधि। नमस्कार, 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 नमस्कार। अपने घरे पर छलियै? हाँ। देखियौ, देखियौ। बैठथिन, बैठथिन, बैठथिन। और सब बढ़िया समझ? हाँ, सब बढ़िया छै। ई केना छथिन? अरे, हमहूँ बढ़िया छी। घरमे सब कोइ ठीक छनि? सब कोइ तऽ ठीक छै, हिनके समधिनी के चौक कखनो कखनो कनकना उठै छै। अच्छा। हाँ। चौ कखनो कखनो अथी आबै छै। दाँत काटि लेली की? धोत तोरी के, केहन तोहन ने चौ दुखाइ छै यौ, कनकनाइ छै। लाजो करू कम से कम, लाजो। लाज की करू? आ तऽ बेटी खड़ा या, घर वाली खड़ा या, आ तब एहि तरह के बात बाजै छी, आँय? अहाँ से मजाक करे वाला छी तें। मजाक, मजाक करे वाला एतऽ बेटी यऽ, एतऽ हम छलहुँ, एकर से लाज होइया। अहाँ जे दाँत काटि लै छियै तैं बुझै छियै ओहो समझिते नहि छै। चल, की कहतै, केहन लाज छै, नहि होइया अहाँके। हाँ दाय। हाँ माय। पानि देबै ने मार्केट? हाँ, चौक दिस। हाँ हाँ, जेबे करबै। अरे, आबै जे काम से एलियै कहलियौ की से दाय? काम भऽ जाए। आबै में दिक्कत दालि नहीं? भात तरकारी तऽ बनले छै। हाँ। तऽ दूगो तिलकोरके आ दूगो जे छै से बैगन आ कोबी आरके कनि तरुआ तरि दो झट दे। ठीक छै माय, ठीक छै, तैर दै छी। ठीक छै, जाइ छी। आबै में दिक्कत नहीं ने भेल? नहि नहि नहि, कोनो तरह के दिक्कत नहि भेल आबै में तऽ। समझी। आँय। तऽ कहलहुँ, प्यार आर धो ने, कुल्ला आर करू ने। बाप रे बाप, समधिनी, दिन पर दिन अहाँ तऽ एकदम जवाने भेल जाइ छी। आँय, ये अवस्था होए लोक बूढ़ सूढ़ होए, आ अहाँके देखै छी बूढ़े बूढ़े जुआन देखाइ दऽ रहल है। यौ समधी, मानि लिअ अहाँके समझी ने जे छै से बूढ़ भऽ गेलखिन, लेकिन अहाँ तऽ जुआने छी ने हमरा लेल। तऽ अहीं दुआरे जे छै से हम दिन पर दिन तऽ जे छै से एहन भेल जा रहल छी। लिपस्टिक बड लगबै छी अहाँ, जे बात या लिपस्टिक बड लगबै तऽ छी। केकरा लए? अहीं लए ने। की बाजै छियै यौ? समधिनी लगेने छै ताहि पर बाजि देलियै। आहाहाहा, ओहि लए रोख नहि करू समझ, रोख नहि करू। हँ, ई सब बात हटाउ। एकर तऽ चाहिले जे छै से एकदम अथी छै। अखन आब खैनी खिया दियौ, खिया दियौ। पहिले खाना पीना खिया देबै तब ने। खैनी हरदम खा लै छी, तबो खानो के बादो खेतै। समझ। हाँ। ओ सब बात छोड़ू, पहिले जे हम बात लऽ कऽ एलहुँ हन ओ पहिले अच्छा सुनि अच्छा लिअ अच्छा ना। सब बात हेबे करतै। कहलहुँ की, हाँ। चौक पर से जाउ ने, दूगो मिठाई आर लऽ कऽ आउ ने। चौक पर से? हाँ, समोसा आर छोड़ि देबै, मिठाइए दू रंग के लऽ कऽ ठीक चलि छै। आउ। जाउ जल्दी। हम कहलियै मोन होइए नहीं चौके खाना पर खाना खेला के बाद मिठाई समझी के खिएबे जा ने जल्दी ठीक लगा ठीक ठीक। आबै छी कनी सुनबै, गप नहि सुनबै अहाँ कहू ने सब? तऽ की कहू कहलहुँ बेटी के कते दिन एतऽ रखबै आँय हम तऽ कते चाहै दिन? छलै कखन आबै बिदागरी करे के मन नहि होइ जाइ हमरा तऽ पूरा मोन यऽ बिदागरी करैके दूर हमर जाउ। थोड़े छै समधी ई बात जे बाजै छथिन से आइ तक जे छै से 6 महीनासँ ने कहियो फोन केलखिन ने कहियो घुरि कऽ एलखिन। कहै छै एनुका कौआ ओने ने बोहरलै, ओनुका कौआ एने ने, आ नहि हिनकर जे छै से बेटा कहियो फोन आर केलकै। तऽ अपने ओने केना कऽ हम बिदागरी कऽ देतियै रऽ, बता। सुनि लिअ, कान खोल के सब गोरा सुनि लिअ, आइ के दिन बनलै हन अहाँ बेटी के बिदागरी के। अच्छा। तऽ उएह दुआरे हम एलहुँ हन दिन लऽ कऽ, आइ बिदागरी कराइए दी। जा जा जा, ई के बाजै छथिन समधी? आइए एलखिन, आइए केना विदा करे बेटी के? बिदागरी में तऽ जानते छथिन जे केन कपड़ा लत्ता किनल जेतै, केन सर सनेस बनतै, तकर बाद ने। ओनाहि खाली हाथे हमर बेटी केना जेतै? ओतुका आइ माइ की कहतै जे फल्ला के पुतहु अयलै? ओ सब बात छोड़ू, जे जेना अरे विध नहि पुराना होइए, बुझि गेलियै? अच्छा, आथिन आथिन, पहिले हाँ। आओ आओ समधी, बैठू बैठू बैठू। देखी देखी देखी, अरे खाइए के निकलल छलै, कथी लए आउ बाबूजी खा लेथुन ना। ओह, खेने तऽ छेबे छलियै, की आब खाउ? खाओ खाओ खाओ। खा लेथुन। गे हाँ, तऽ हरदम सब आब दिन जिद एनाही खा कऽ दे। के आयल छै। दाइ गिलास ला। जिद कऽ देलियै तऽ आब की करबै, खाइए पड़तै। ओ खास कऽ के अहाँ कहलियै तेँ खा लै छी। हाँ। बुझला? दो तऽ समझी। आँय। ठीक छै दाइ, देखो खुआ दै छै। ठीक छै। दाइ, आब कहि रहल छथिन समधी जे आइएके दिन भेलै हँ, तऽ बिदागरीके जा तैयारी हो जागा। ठीक छै माय। की करबै दाइ, बेटीके कते दिन आशा जा। ठीक छै, तैयार भऽ जाउ। तऽ समधी, हाँ, आओर सब हाँ, सुनाथिन। और सब की सुना, और की सुना? अरे अहाँके समधिनिए समधिनिए लागि के हम परेशान रहै छी। दूर जाउ, अहाँ तऽ हरदम घुरि फिर कऽ समधिनिएके अथी करै छी। अरे हमरा दुनू श्याम बहू के नहि ने पटै है। तऽ नहि पटै छै तऽ पटबे नहि करै है। अहाँके तऽ कहलहुँ जे जब झगड़ा हैत कुछो तऽ आबि जायब, तऽ आबै नहि किया छियै? अरे कखनो कखनो मोनो करै है आबैके, लेकिन की करू की करू, मजबूरी भऽ जाय। हम बथानामे झगड़ा लड़ाइ कऽ के तऽ चलि जाइ छी अपना कनियाँसँ। हाँ। आ हम कहलहुँ कि आबि जेतै मौगी, लेकिन नहि आबै, घरेमे आङ्गनेमे हम रहि जानै जाइ। छियै, 6 महीनासँ अहाँके हम आशा देखै छलियै जे हमर समधी एथिन, आ लेकिन देखियौ तऽ इएह केसके हमरा याद आबै छलै जे केहन लगै छै, देखियौ तऽ ई बाबरीवला दुल्हा जकरा मिलतै से तऽ नसीबे तैर गेल हेतै समधिनीके। आइयो समधी, हम तऽ बेटेके बियाहमे अहाँके पसन्द कऽ लेलहुँ। हाँ। हाँ। हमरा बियाहमे अहाँ पसन्द केलियै, आ जहिया जहाँ छेकामे आयल रहियै ओहि दिन तऽ तहिये। तरुआ तऽ आहा हा, अहाँके बड़ सुन्दर लागल। हमे खुआ दो समझी। खुआ देब तऽ दू कर आओर बेसी खा लेब। अरे जतऽ समधिनी खुएतै आ समझ नहि खेतै, आँय? की कहूँ, अहाँ तऽ एतेक नीक लगै छी से हमरा मोन होइए देखते रहि जाउ, आ समधीके खुअबिते रहि जाउ। अहाँ की अपना हाथसँ अहाँ कष्ट करबै, हमे अहाँके खुआ देब। अच्छा, खियाउ ने। कते नीकसँ अहाँ खा रहल छियै समधी। आहा, तब केहन फील आबि रहल यऽ समधी? बड़ सुन्दर, बड़ सुन्दर। हाँ। सपनेमे सपनाइत रहि गेलहुँ कि बौह हमरा खुआ दैते अपना हाथ से। आ हमहूँ अहिना सपनाइत रहियै जे हमरो घरवला एहने मिलते रहए आओर जे हाथसँ खुएते रहए, ओ हमरा खुएथिन रहए, आ दुनू आदमी अहिना जे छै से जोड़ी बनल रहितै। लेकिन पता नहि विधाता केहन हमरा लिख देलकै। ओ तऽ कहाँ खाइत रहै छै, लगमे छोड़ू बैठ ना। जाइ छै तैयो बात करै। अरे एहि जन्ममे नहि अहाँ कनिया बनि कऽ एलियै, हाँ, तऽ भगवानके महिमा रहतै तऽ अगिला जन्ममे जरूर हमर कनिया बनबै अहाँ। अच्छा। हूँ। चलू, हमहूँ प्रार्थना करै छी जे एहने। तऽ कहलहुँ समझी, जल्दी खाउ ने, आ चलू ने, किछु गप सप छै। भऽ गेलै। भऽ गेलै। अच्छा, एक आओर लऽ लिअ, ई हमरा तरफसँ। हैया हैया पकड़ू। अहाँ उठियौ ने समझी, एहिमे हाथ धो लिअ। समझी, आ किया खाना ने खा के आबैत बाप रहै रे बाप। छलियै? आँय? लिअ की कहै छी पानि लिअ। खेती पटारीमे ओझरि जाइ छलहुँ। पानि लिअ, पानि पिउ, पानि पिउ। हँ, भऽ गेलै, भऽ गेलै। जा जा, हम पिया दै छी पानि ने। ऐ, आह, राम जी के इच्छा से खाना भोजन पर संपूर्ण भऽ गेल आब। हाँ हाँ हाँ, समझे। आब हमरा पेट भरिया गेल। आब इएह मे ई दू चारि बेर उलट पुलट कऽ लैतियै ने तब एकदम खाना पचि जैतै। हाँ हाँ, तऽ हटथिन ने, हम आइके जे छै से सरिया दै छी, हटू। आह, समझी ने? हाँ, समझी। उलट पुलट करे के व्यवस्था घर में है? घर में तऽ छै, लेकिन एतै ओ एतऽ से बढ़िया रहतै घरे में। घाम मारे है, रौदा है ना, रौदा ढलतै। अच्छा अच्छा। आ तकर बाद बिदागरी कऽ कऽ लऽ अच्छा जेबै। ठीक छै, आथि। तकर बाद आह, ऐ, लथिन, आराम कऽ लथिन। आह, समझिनी? हाँ, समझी। भोजन कऽ कऽ लोक आराम कनि 2 मिनट कऽ लेके चाही। ठीक छै, करथिन ता हम देखै छियै, दाइके तैयारी कऽ दै छी। अरे बैसू ने, बगलमे बैसू ने। देखथिन। कनि मटर तटर फोड़ि दिअ ने हमरा, धूप तोड़ि। गे माय, के माय, समधी तऽ लगै छथिन बड खेलार नहि। दिअ पर हाथ अपन वाला, सहला दियौ कनि। हौ समधी। आ हँ हँ। सएह बुझियौ ने, 6 महीना पर एलखिन हन आ तब कहै छथिन कनि सहला दियौ। आ ओहि दिनसँ अहाँके नहि मोन पड़ै छलौ। आ सकून मिलैया, सकून। आ आ समधिनी। हाँ समधी। अरे की अहाँ जाते छी, पढ़ि रहू ना। जा जा जा। तू कनि काल आराम आहू कऽ लिअ। समधी, एतऽ हमर बेटी एतै तऽ की कहतै? हमर घरवाला तऽ देखते छै केहन साकी छै। बेटी आराम कर, अथी करैया ना, तैयार होइया ना। हाँ हाँ हाँ। तऽ तैयार होइ दियौ ने तब। ठीक। जब तक तैयार होइ तब तक आराम कऽ लिअ, दूध तोरी वाला। समधी, कते नीक अहाँ छियै। तब आओर सब भगवान से चाहै छी एनाहिते पीपर के जड़ि में बैस कऽ ठंडा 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 हवा ली। हमहूँ भगवान से मनबै छियै जे एहने समधि हमरा मिलैत रहै। हाय। समधि। तोरी बात दुनू के देखै छी सठिया, दुनू के देखै छी सठिया के सुतल। समझ के समझ के छै। ओए समझ, इएह सब छै, इएह सब है। जा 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 जा, यौ सरकार यौ। अहाँके कतऽ व्यवस्था केने छियौ? दरवाजा पर ने एतऽ के क्या सठिया गेलै यौ? अरे खा लेलियै से प्यार आ पेट भरिया गेल, चाहलियै कनि 2 मिनट आराम। हमरा कनिया लग किया एलियै अहाँ? यौ सरकार, अहाँके कनिया हमर कनिया- मिठाइ छै। आ हमर कनिया अहाँके कनिया, ताहिमे कोन बात के जुनून? आँय? अहाँ लग हम अहाँ चलि जाउ, अहाँके नीक लगतै ते? अरे कोई बात नहीं, अहाँके मन होइया तऽ हमरो कनिया लग जा सकै छी। तऽ नहि नहि। आ हमर मन भेल तऽ अहूँ कनिया लग हम आबि। तऽ मोन तऽ होइया की सब की अहाँ करै छै मोन बना के। जा जा। हमरा बेटी कमी जा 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 जा। हमरा बेटी छै कमी। देखियौ देखियौ बेइज्जती अहाँ हमरा समय लग से किया की के कमत समय समझ बेइज्जती कर रहल छी हमरा। कथी बेइज्जती कर रहल छी? आइ खिया के अहाँ बोकरबाबै छी यौ? आबै छी। माय, एना सुतल जाइ छी यौ? बात भेलै किया ने? अरे कनि आरामे समधिनी कऽ लेलकै हमरा लग तऽ कोन जुलुम भऽ गेल? बहुते भऽ गेलै हमरा लेके आँखि से देखलू से। बुझियौ की गे माय, कथी? इएह पर बोलिए भगा दू। ओ बिछाउन के झाड़ै छलियै, समधी कहलखिन कि जे 10 मिनट के तोहर किया करै छै? देखी। बाबूजी कोनो स्वाइत नहि कहैत रहो तोरा आ स्वाइत नहि गारि बात दही के बा। गे तू केना छी? बेचारी हमरा उमर प्यार के आंगुर फोड़ै छै आ तकलीफ होइ छै अहाँके एना आ करब। तकर बाद फोड़ते फोड़ते बेचारी के झपलाइ लगलै तऽ पड़ि रहलै। पढ़ि रहली बड़ आ मोन। ताहिमे अहाँ एते अहाँ अथी करबै? आ की रहबै यौ एते? बुझियौ, हम नहि रहब एतऽ। अहाँ सब हम नहि रहब। करै छी। कथी रहबै? आ, चलू ये कनिया, चलू। चलू। चल जा, कहूँ भेल ग। चलू, हम नहि रहब एतऽ। बूढ़ भऽ बेइज्जती गेल, भऽ रहल यऽ। बूढ़ भऽ गेल, नाक लगलै। सबटा हिनकर करनी के वजह से। चलो। समधी। लाठी लऽ जाउ जाउ जाउ। हे तू चल, चलत ना आ तू जो अंदर। केहन बेटी, चलत ना। चाहे चलै छी। चलै केना हुरिया ठै छी अहाँ? ना कन कटाबै ले हन, चलत।